नमस्कार, हम स्नेहा झा मिथिला मिरर संग be a vocal for local के यात्रामे अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। प्रधानमंत्री जी कहै छथिन be a vocal for local, आ जखन मिथिलामे अगर हमसब वोकल बनबै अपन लोकल चीज लए, तऽ ई लहठीसँ बड़का महत्व शायद मिथिलाके कोनो चीजके हेतै। दिवाली गेलै, छठि गेलै, आब देवउठान एकादशी आओर आब छै ब्याह दानके दिन। तऽ ब्याह दानमे सबसँ ज्यादा महत्व राखै छै मिथिला लेल आओर मिथिलाके बेटी लेल जे ब्याह दानमे छै सबसँ इम्पोर्टेन्ट चीज होइ छै, सबसँ महत्वपूर्ण चीज होइ छै लहठी, किएकि लहठी बिना कोनो शादी मिथिलामे तऽ नहि होइ छै। लाहके लहठी नियम छै आओर ओ लोक पहिरते टा छै। भले ही दुनिआ निजी स्तरपर कहियौ या कॉर्पोरेट स्तरपर कहियौ बहुत मॉडर्न भऽ गेलैए, लेकिन तैयो आइयो हमर सबके माँ काकी ई जरूर कहै छथि जे नहि भरि हाथपर दूओटा लहठी जरूर पहिरिहेँ, किएकि ओ मिथिलाके हर बेटी लए या हर जगह कहि सकै छियै सुहागनके बहुत बड़का चिन्ह होइ छै। आओर जे छै अपन हमसब ज्यादा एकरा जे छै से नहि उठा पेलियै, तैँ आइ लोक राजस्थानी लहठी या फैशनेबल लहठी दिस आगू बढ़ि रहल छथिन। लेकिन हम कहबनि जूम कऽ कऽ देखाबऽ लए जे कतबो लोक बाहरी फैशनके चीज पहिर लिअ, पर जे अपन मिथिलाके चीजमे छै, जे लहठीमे आनन्द छै, से कतहु नहि छै। ई शायद एतेक नीक ई लहठी एतेक सुन्दरसँ जे ई बनल रहै छै, ई जे लोक पहिरै छै, एकर महत्व आओर कोनो फैशनेबल चूड़ी या कोनो लहठीमे नहि छै, चाहे कोनो भी शहरसँ लिअ या कतहुसँ लिअ। आओर मिथिलाके सबसँ नीक इम्पोर्टेन्ट सबसँ महत्वपूर्ण चीज जुड़ल छै मिथिलासँ आओर मिथिलाके बियाह दानसँ, लड़कीसँ। लहठीसँ बड़का चीज आओर किछु नहि छै, जे सुहागके निशानियो छै। आ एतऽ भैया बना रहल छथिन लहठी। हम पुछबनि हिनकासँ जे कतऽसँ आनै छथिन आ की प्रोसेस छै लहठीके बनाबऽके। की नाम भेल भैया? हमर नाम सुरेश साह छै। सुरेश साह, अहाँ एतहि रहै छियै, एतुके छियै? जी, एतुका वासी छियै। एतुका वासी छियै। तऽ एतऽ लहठी हमेशा बनैत रहै छै या कोनो एखन बियाह दान छै या फेर कोनो काज छै तऽ? नहि, हमेशा लहठी बनैत रहै छै एहिठाम। तऽ ई बियाह दान तऽ पिछला सालमे बहुत जनके नहि भेलै, आब फेरसँ दिन छै एखन दिसम्बरमे बहुत ज्यादा, तऽ केना की बिक्री अछि अहाँ सबके? अभी लहठीके डिमांड पूरा छै जे हमसब पूरा नहि करि सकै छियै अभी लहठीके डिमांडमे। मतलब एते डिमांड छै कि पूरा नहि कऽ पाबि रहल छी? जी जी। तऽ अहाँ सब ई की छियै, कथी पर बनाबै छियै, कनि बतबियौ ने ढङ्गसँ, की की प्रोसेस छै एकर बनाबऽके? एकमे रज्जन लागै छै, चपड़ा लागै छै, मेटल छै, नग छै, बहुत चीज आइटम लगै छै एहिमे, तकर बाद बनै छै चूड़ी। अच्छा, तऽ ई मेटल सब जे सब चीज एहिमे लागै छै से अहाँ सब कतहुसँ खरीद कऽ आनै छियै तहन एहिपर बनाबै छियै या केना आबै छै? ई सब खरीद कऽ लाबै छियै हमसब, तब बनाबै छियै। मिथिलेसँ एतेके छै, बिहारेमे भेटै छै या बाहरसँ? बाहरसँ आबै छै सब। बाहरसँ। तऽ की केना खर्चा पड़ैया आर अहाँ सबके अपन मतलब जे बिक्री करै छियै ताहिमे इनकम कते होइया? 10% इनकम छै हमरा आरके बना करके। 10% इनकम छै। तऽ कोरोनाके असर नहि छै मार्केट पर? कोइ असर नहि, कोरोनाके असर कोइ असर नहि छै, बिक्री बहुत छै एखन? बिक्री एखन छै। फेर अगला साल देखल जेतै की होइ छै नहि होइ छै, एखन तऽ बिक्री पूरा छै एकर। बियाह दानमे तऽ अलग टाइपके बनै छै ने, नाम लिखायल जाइ छै, तऽ ओकरा ओकरा अहाँ सब की की रहै छै, केना रहै छै, की रेट छै? ओकर 200सँ 250, 250, 500 तकके रेटके बनै छै ओ। तऽ ओकर ऑर्डर अहाँ सब पहिले लै छियै या मने आइ कहलहुँ तऽ काल्हि तक परसू तक भेट जाइ छै? ओकर ऑर्डर हमसब 10 दिन पहिले लेलहुँ, ओकर बाद ओ लहठी बनाके देलहुँ ग्राहक कस्टमरके। मतलब 10 दिन पहिले देबऽ पड़ै छै ऑर्डर। की की दाम रहै छै? 250सँ 500 तकके, 300के तकके रेटमे रहै छै ओ। तऽ अहाँ सबके एखन मार्केट ठीक छै? कते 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 दिन तक बिकेतै ई सब? दिसम्बर तक। दिसम्बरके बाद 2 महीना हमरा आरके बैठारी हो जाइ छै, ओहिमे काम स्लो भऽ जाइ छै पूरा। ओहिके बाद दिसम्बरके बाद काम स्लो भऽ जाइ छै। ओकर बाद मार्चके बाद उठै छै काममे। लाह कतऽसँ आनै छियै लहठी सब बनाबऽ लए? ई सब तऽ हमसब मानि लियौ इन्डोनेशियासँ आबै छै, कलकत्तासँ आबै छै, मुम्बइसँ आबै छै, सब जगहसँ आबै छै ई सब, तकर बाद बनै छै। किछु चपड़ा जे अपना बिहारमे उपलब्ध छै, बिहारमे आबै छै बलरामपुरसँ। ई जे डिजाइन बना रहल छियै से आइसँ मने 5 साल पहिलो इएह डिजाइन छलै या चेंज होइत रहै छै स्टाइल? चेंज, डिजाइन तऽ चेंज होइत रहै छै। डिजाइन चेंज होइत रहै छै। तऽ लोक चाहै छै एखनो लहठी पहिरनाइ? दुनिया तऽ बहुत मॉडर्न भेल जाइ छै आब धीरे धीरे। लोक पहिले भरि हाथ पहिरै छलै, आब 2टा 3टाके पहिरऽ लगलै। तऽ कोन चीजके ज्यादा बिक्री छै? आब तऽ थ्री पीस ज्यादा होबऽ लगलै। तऽ ओहि हिसाबसँ हमसब फैंसी लहठी बनाबै छियै, ओकर डिमांड छै अभी मार्केटमे पूरा, ओहिके लेल दिक्कत नहि है। फैंसीके ज्यादा छै या ट्रेडिशनल लहठीके ज्यादा छै? फैंसीके अभी ज्यादे डिमांड छै। फैंसीके ज्यादा डिमांड छै, कियाकि लोक कम पहिरऽ लगलै लहठी। कम पहिरे लगलै। हमहूँ सब मानि लियौ ओते नहि बना करके, आधा बना करके ओहिमे मुनाफा जोड़ि करके अपना बना लै छी लहठी आर। बाहरके जे फैशनेबल राजस्थानी कहियौ या दोसर जेहो लहठी छै फैशनेबल, तऽ ओकर कते प्रभाव पड़लै एहि मिथिलाके लहठी पर, जे जे पहिले लोक एकरा बहुत भरि भरि हाथ पहिरै छलै, बहुत ज्यादा एकर अथी डिमांड छलै? ओहिसँ तऽ मानि लिअ आब कोइ फरक नहि छै। फरक छलै 2 साल पहिले छलै फरक, आब कोइ फरक नहि हइ। आब अपने आरके लहठी बनै छै इतना मिथिलामे जे ओकर डिमांड पूरा रहै छै। आब फर्क नहि छै ओकर? ओकर कोइ फरक नहि। तऽ देखलियै अहाँसभ जे दुनिया कतबो मॉडर्न भऽ जेतै, पर मिथिलाके जे छै, मिथिलाके बेटी लेल लहठीके जे महत्व छै से बहुत ज्यादा छै। आओर कतबो फैशनेबल लहठी पहिरबै, पर मिथिलाके जे अपन ई लाहके चूड़ीके जे इम्पोर्टेंस छै से शायदे कहियो खतम हेतै। आओर भले ओ भरि हाथसँ कनि कम पर आबि जाय, कियाकि कॉर्पोरेट छै, कतहु कतहु मजबूरियो छै इंसानके, पूरा नहि पहिर सकैए, लेकिन कमतै नहि, खतम नहि हेतै। एकर इम्पोर्टेंस कहियो खतम नहि हेतै, कियाकि मिथिलाके आओर अगर बी वोकल बनबै लोकल लए, तऽ एहिसँ ज्यादा मिथिला लेल लहठी आओर चूड़ी, जे सुहागके सबसँ बड़का निशानी छै, एहिसँ ज्यादा इम्पोर्टेंट चीज किछो नहि छै। एहि पूरा लाइनमे सिर्फ लहठिएके दुकान छै आओर हमसब एखन छी पंडा सरायमे। आओर शायद हम पूछैत पूछैत साँझ भऽ जाय आओर हमरा टाइमके कमी पड़ि जाय जे हम एतेक पूछऽ लगबनि जे की छै, केना छै। पर एतऽ दूटा महिला बना रहल छथिन, तऽ हम आगू बढ़लहुँ हेँ, तऽ हिनका सबसँ पुछबनि। की नाम भेल चाची? किरण देवी। ई एतऽ अहाँ एतऽ के छियै? पंडे सरायके छियै? हँ। एते एते घरे एतै? हँ। ई लहठी अपने बनाबै छी अहाँ सब? हँ। ई लाह कतऽसँ आनै छियै चाची? बड़ा भूम से। आओर फेर एकरा अपने आनि कऽ एतऽ बनाबै छियै? ई की छै चाची? ई कनि देखाउ तऽ। ई लाह है। लाह छियै? हँ। तऽ ई कतऽसँ आनै छियै? बड़ा भूम से। बड़ा भूमसँ। आओर एहिमे फेर अपने बनाबै छियै सबटा? सब काम अपने करै छी। नगो तग अपने बैसाबै छियै? तऽ एखन जे बियाह दानके दिन छै, एहिमे कते डिमांड छै? कम छै या बेसी छै? कोनो मार्केट पर की असर छै? अखनी तऽ मार्केट बहुत मंदे जा रहल है, बहुत हल्का है। बहुत हल्का छै। तऽ ई पहिले भरि भरि हाथ लोक लहठी पहिरै छलै ने, तऽ से एखन एखनो ओतबा बिकाइ छै या आब लोक कम पहिरऽ लगलै तऽ थ्री पीस ज्यादा बिकाइ छै? थ्री पीस ज्यादा बिकाइ छै, कम वाला शादी बियाहमे चलल ज्यादा। तऽ अहाँ सब नया नया डिजाइन बनाबैत रहै छियै या एके पिछले डिजाइन? हर सब, हर डिजाइन बनाबै। हर डिजाइन बनाबै छियै। आ बाहरे बाहरमे जे सब रहै छै, बहुत बाहर फैशनके लहठी सब पहिरऽ लगलै, तऽ ओहिसँ बिहार, मतलब मिथिलाके लहठीके इम्पोर्टेंट वैल्यू कमलै या नहि, ओहिना छै? मिथिलाके ज्यादा है। देखलियै अहाँ सब कि कतबो फैशनेबल लहठी छै, पर कहै छथिन जे मिथिलाके एखनो डिमांड ओतबे छै, कियाकि मिथिलाके लहठीमे जे सुन्दरता छै से कोनो आओर फैशनेबल चूड़ी या लहठीमे शायद नहि छै। आ हमसब ई चाचीसँ पुछबनि जे ई लहठी बना रहल छथि, तऽ हिनका पुछबनि जे केना बनाबै छथिन आओर की तरीका छै एकर। आओर ई जे लॉकडाउन छै, पिछला सालमे जे छै पूरा शादी जते बियाह होइवला छलै सबटा टलि कऽ एखन आब हेतै। आब बियाहके दिन बहुत जोर शोरसँ शुरू होइवला अछि। तऽ हम पुछबनि जे ई जे बना रहल छथि, ई मार्केटपर कोनो लॉकडाउन अथीके कोरोनाके कोनो असर छै या नहि छै, या बियाह दानमे की केना हिनकर सबके बिक्री होइ छै। की नाम अइ चाची? निर्मला देवी। अच्छा, अहाँ एतुके छियै? तऽ ई लहठी अहाँ बनाबै छियै? हँ। केना बनाबै छियै? ई की छै? कथीसँ बना रहल छियै? की छियै? मसाला बनै है ने, मसाला सब बनै है लहठी। ई मसाला छियै? हँ। आ ओहिके बाद की करै छियै? रंग चढ़बै छियै, रंगके टीप आबै है अलग। आओर ई बनेलाके बाद फेर की करै छियै? एहिपर रंग नग भरल जाइ है। रंग भरल जाइ छै। सेहो अहीं भरै छियै अपने या केओ आओर भरै छै? दोसर कोइसँ भराबै छियै। दोसर कोइसँ भराबै छियै? हँ। तऽ एखन जे विवाह दानके आब दिन आबऽ वला छै, आब दिसम्बरमे तऽ ब्याहेके दिन छै, तऽ केना की बिक्री भऽ जाइए भरि दिनमे? ओहिमे नहि बिक्री हमरा सबके नहि, एक जोड़ दू जोड़ कम भेलै ओनाही। बस एक दू जोड़? ब्याहोके दिनमे एक दू जोड़? तऽ अखनी लगन ओ ई लगन नहि ने बुझाइ है अभी, दू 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 जोड़, एक जोड़ बस। किया, ब्याहोके दिनमे एते कम बिक्री किया छै? कोरोना दुआरे? नहि नहि, करोना दुआरे नहि। आब लोकके आब ई ठण्डामे लोक हाली नहि ने करै है बियाह। बियाह दान, बियाह दानके तऽ दिन छै ने, तऽ किया नहि बिक्री होइ छै? है ने, लेकिन लोक ठण्डा दुआरे नहि ने करै है ओते। अच्छा, ठण्डा दुआरे बियाह नहि करै छै। आँय, एहिमे गोटाके तगड़ा होइ छै, कहली नहि, एगो दूगोके होइ छै। देखलियै अहाँसभ जे ई हमसभ एखन छै छी पंडा सरायमे आओर लाइनसँ एतऽ सिर्फ लहठिएके दुकान छै। आओर हम पूछऽ जेबनि तऽ शायद साँझ पड़ि जाय आओर टाइम कम पड़ि जाय। आओर अगर हमरा प्रमोट करबाके लोकल चीजके, तऽ लहठीसँ नीक चीज प्रमोशन लेल किछु नहि भऽ सकै छै, कियाकि किछो होइ छै, किछु आनी नहि आनी, शहरसँ अगर लोक गाँव अबैए, मधुबनी दरभंगा अबैए, तऽ एकटा चीज जरूर कहल जाइ छै, किछु आनी नहि आनी, हमरा लए लहठी लेने आब ओतुका, कियाकि एहि लहठीके इम्पोर्टेंट बाहर रहैवला लोक या एतऽ रहैवला लोक हर केओ जानै छथिन। सहयोगी राजीव चौधरी संग स्नेहा झा, मिथिला मिरर, दरभंगा।